नमस्कार श्रोतागण, आइ हम अहाँ सबके एकटा प्रसिद्ध व्यक्ति से भेंट करायब। हिनक नाम अछि विनोद। ई सोशल मीडिया पर राताराती प्रसिद्ध भऽ गेला। कमेंट बॉक्स में सिर्फ विनोद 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 लिख कऽ तकर बाद ई कतौ गुम भऽ गेला। बहुत मेहनत मशक्कत केला के बाद ई हमरा विनोद ग्रह पर भेटला। अहाँ विनोद के पाछू स्क्रीन पर देख सकै छी। चलू आब अहाँ सबके विनोद से रूबरू कराबै छी हम। की यौ विनोद जी, अहाँ तऽ सोशल मीडिया पर पूरा छा गेलहुँ यौ। सब जगह अहींके चर्चा होइए। विनोद फेसबुक पर, विनोद ट्विटर पर, विनोद यूट्यूब पर, विनोद इंस्टाग्राम पर, विनोद व्हाट्सएप पर आ एतबे नहि विनोद जंप बुक पर सेहो अहाँ कूदि गेलहुँ। एके रातिमे एहन अहाँ की कऽ देलियै जे सोशल मीडिया के सुपरस्टार बनि गेलहुँ अहाँ? यौ फेसबुक पर विनोद ग्रुप बना कऽ, ट्विटर पर विनोद ट्वीट कऽ कऽ, यूट्यूब पर विनोद कमेंट कऽ कऽ, इंस्टाग्राम पर विनोद फॉलो कऽ कऽ, आ व्हाट्सएप पर विनोद शेयर कऽ कऽ आ जंप बुक पर विनोद जंप कऽ कऽ हम ई पद हासिल केलहुँ यऽ। ई सब कऽ कऽ हम तते फेमस भऽ गेलहुँ जे हमरा बहुत लोक परेशान करऽ लागल। ई परेशानी से बचै दुआरे हमरा विनोद ग्रह पर आबऽ पड़ल हँ। अहाँ देख सकै छियै। यौ अहाँ सब सोशल मीडिया पर कमेंट में विनोद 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 क्या लिखै छलियै यौ? यौ हमर नाम विनोद अइ। हम सब चीजमे विनोदे कहै छियै। जेना हमरा केओ पूछैए ठीक छी ने, तऽ हम कहै छियै विनोद। केओ कहैए की पढ़ै छी यौ, तऽ हम कहै छियै विनोद। केओ कहैए की गाबै छियै यौ, तऽ हम कहै छियै विनोद। केओ कहैए कतऽ जाइ छी यौ, तऽ हम कहै छियै विनोद। केओ कहैए कतऽ घर अछि यौ, तऽ हम कहै छियै विनोद। केओ कहैए कतऽ गाँव अछि अहाँके यौ, तऽ हम कहै छियै विनोद। केओ कहैए अहाँके कुकुरके नाम की अछि यौ, तऽ हम कहै छियै विनोद। अहाँ कुकुरोके नाममे विनोदे कहै छियै? विनोद तऽ अहाँके नाम अछि यौ। यौ हम हर बातमे विनोदे कहै छियै। हमर सुतनाइ उठनाइ, खेनाइ पिनाइ, खेलनाइ धुपनाइ, पढ़नाइ लिखनाइ, पदनाइ सुंघनाइ सब विनोद अछि। आ एतबे नहि, हम संस्कृतमे अपना ऊपर श्लोको लिखै छियै, जेनाकि यूट्यूबम ददाति विनोदम, विनोदाद याति कमेंटाम, कमेंटवात चैनल ग्रोमापनोति, ग्रोतात धनम ततः सुखम। एकर अर्थ की भेलै यौ? एकर अर्थ भेल यूट्यूब सबके विनोद देलक, विनोद से सबके कमेंट भेटल, कमेंट से चैनल ग्रो भेल, चैनल ग्रो भेलासँ धन प्राप्त भेल आ धनसँ सुख प्राप्त होइए। वाह, अति उत्तम। स्वाइत अहाँ राताराती सोशल मीडिया पर फेमस भऽ गेलहुँ यौ। ई सब सोशल मीडिया के कृपा, दुआ आ आशीर्वाद अछि। भगवान करे जे अहिना सोशल मीडिया पर हम फेमस होइत रही आ हमरा पर वीडियो अहिना बनैत रहए। वीडियो देखे के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अगर अहाँ सब हमर चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं केलहुँ हँ तऽ हमर चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कमेंट करू आ घंटी के निशान के सेहो दबाउ। आ हमर पहिलुका वीडियो देखे के लेल अहाँ ऊपर कोना में एकटा आई बटन होइ छै, ओ आई बटन दबा कऽ अहाँ हमर सबटा पहिलुका वीडियो देख सकै छी। धन्यवाद।